ए गुदरी हो राणा अइले मैना। खुशी दिलरे मैया बाबूजी माता तलैना आगे भिक्षा ले रहली। हे याद ये बजलो जोगी तोहारो लागी आगी चलिया। माता राम आ बाबू विलम्ब नहीं करिए माता राम, अहाँ के द्वार भारी बुझाबै छै। संत जोगी के द्वार से दोसर द्वार के जोड़ैया, जल्दी करिए दानपुर। संत जोगी अहाँ के द्वार से चल जेतै। आइ हे तोरी नहीं होला कभी माता हेरा। हे जाला दिशा लिहा बाबू। आइ हे जोगिया के दले करी। हे माता दाना होली हमें। तेरी दले कभी माता मैया पानी दुआर दुआर लगे जी। हे जाला दिशा लिहा बरैया माता दाना माता लिया। के बेटा भाई से हम बेटा होता तारा जोगी चले चले चली। ए माता महोसा लड़का हो जोगिया। मास्टर साहब जी कहले एहि द्वार के भविष्य बड़ा भारी बुझबै छै। डरिया पकियारी गोलटोल गे। एहि द्वार एलियै जी एक संध्या से आशा लगा रही है, लेकिन आशा नहीं भगवान का दलकई। संसार में जब संत महात्मा किनको द्वार जाइए केहन अत्याचारी नहीं करना चाहिए। मास्टर साहब जी संत महात्मा संसार के भागबंधु द्वार जाइ छै, खाली हाथ वापस लौट के नहीं जाइए। जी एहि द्वार के असगुण हमरा पहले भारी बुझाबै रहे। एक संध्या से द्वार रहल, लेकिन एक मुट्ठी दान पुण्य नहीं मिललै है। अच्छा रहू, हम देखै छी कतऽ गेलैया। देखिए। एगे आगे तोरा घर आर नहीं मिललो रहे सुतै ले, डरिया पे जब के सुतली? आगे बदर खसनी हम सुतल लिए गे। तोरा तो देखलियो सुतले डरिया पे। आय, सबसे पहले ई बता। हाँ। हमरा हाथ से जब भीख देलिए जोगी बाबू के तो थारी के छिनली हमरा हाथ से, के धकलली? हमें कथी ले धकलाबो आ थारी छिनबो? तू ने छिनली? नहीं। सही बोले छी? सही नहीं तो झूठ। माता राम। हाँ बाबू। संत जोगी के जब आशा टूट गेलै तऽ संत जोगी अहाँ के दरबार से जा रहलै है। नहीं बाबू, रुको ना। एते विलम्ब करबै तऽ अहाँ के द्वार से हमरा पेट भरि जेतै। नहीं बाबू, दै छियै, दै छियै, रुको ना। जल्दी करियौ। हाँ। जल्दी बोल। की बोलबो? के थारी छिनली हमरा हाथ से, जल्दी बता ने। हमें नहीं छिन लियो या। तब के छिनलकै? के छिनलको बता दियो। के? हाँ, बता। कहबो ने, कभी हमरा पुतो के हमरा घर में लड़ाइए लगबै छै। अजे तोहर कहे के की मतलब छौ? कहे के मतलब यह छै जे जकरा 12 बरस से अचरा तर में झाँपि के रखली, हाँ गे। छाली पर पोर के खियलिया, वह पुतो तोर भिक्षा छीन के भागलो ये। अगे। आय। अगे। हाँ। तो ई कोन बात बोले छी गे? कौन गे? हमरा पुतो के नाम लै छी। तब तोर पुतो छीन के भागलो। जे पुतो हमरा अभी एक तक उठा के नहीं देखे छै, हमरा छाँव तक में नहीं आबै छै गे। बाप रे बाप, एते सतवर्ती गे? हाँ। छिनलको पुतोह तब ओकर नाम कहियो। कि तू छिन लिया? हमे कथी लए छिनबो? तू ना छिन लिया? नहीं। तोर सही बात छियै। तब की यौ मास्टर जी? आ कह के पचलख वाली दादी। अरे नुनू। की अरे भेलो? नुनू परसा वाला अने सुनी। का? कि सच में हमरे पुतो छीन लगे हमरा हाथ से थारी देखली? बता, बरल सभा में भिक्षा दैत पुतौ छीन के भागि गेलो थारी। क्या तुम तोरा से पूछे छियो रे? पूरा बेलतरी के लोग देखलको तऽ नहि भेलो, हमरा से की पूछबी? सही एक बात छियै यौ। ओने ककरा नहि पूछे छियै। ओने ककरा संजय दियर के पूछे छी? दियरे के पूछे रहियै। हैं? या चली। आगे। सही में हमरे पुतो छीन लगे थारी? आगे। बोला लिया? हाँ, बोला के पूछी। ठीक छै, बोलबै छियै। अगर नहीं कहतो आ तब बुझिए। की बुझिए? की बुझबी? मरिए के। नहीं। जल्दी बोला। दुल्हन। माँ जी। ए कन्या। की बोले सासू माँ? एने आब। आबै छी। या भी चाल या भी पहिले। आगे माय, कते देखियो संस्कार छै तब ने। प्रणाम माँ जी। खुश रह, खुश रह। आ ये पुतोह के जे नाम लगबै छै बजर खसौना यार, हमर देह न जा रहे छै। चले आइए, आप हैं कन्या। परमात्मा के दरबार में पूनम कुमारी, ग्राम बेलतरी निवासी, थाना जानकी नगर, श्रद्धालु की ओर से परमात्मा के दरबार में शानदार 21 रुपए की दान आए हैं। जय हो रानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय। माँ जी। हाँ कन्या। माँ जी, कथी ले बोललिए? कन्या। हाँ। जोगी बाबू की जे भिक्षा दे रहिए हमरा हाथ से थारी तुही छिनला कन्या? गे माँ, हमे कथी ले छिनबै माँ जी? तू न छिनला? नहीं। दादी के। की के? एगो गप। कही न। एगो गप कहिया। कही न रे। देखी बेदरा, 6 महीना के बेदरा के देखलिया? 6 महीना के बदरा के नहीं देखबा। 6 महीना के बेदरा के आँख में देखिया, उंगली लाके कना माय ओकर काजर दै छै। तोर पुतौ ओहि ना पिन्ने छै। हे हे माँ जी, सुनिए एक बात। की? उ बड़ी घर लड़का छियै, घर में लड़ाई लगबै छै झूठे मूठे से, सुनलिए ने? ओकरा बात पर विश्वास नहीं रहो। हाँ कन्या, बोला ना की? की बोले, अहाँके कहने वाले जे जोगी के भिक्षा दे रहियै तऽ हमे छिन लियै। हाँ, तोरे नाम कहै छ। माँ जी, ई बताबू तऽ हमर नाम के कहै छै? इहो कहै छ। अच्छा। और ई सर समाजो के तोरे नाम तक कहै छ। एगो बात कह दै छ। हाँ। अगर जे हमर नाम कह देलकै, सुनलिए ने? हाँ। ओकरा छाती पर चढ़ के हम दाल नहीं दर्दी तो फिर हम बाप के बेटी नहीं। कहे जब बेलतरी के लोग कह देलकै, कहे जब बेलतरी के लोग कह देलकै, तू ओकरो छाती के चिपाटी तोड़ देबह? हाँ। हे मर्दना किया बहे बता बैठल छै? एक बेर ओने ताको, अगर मोछ टापी देखो, अगर तोरा डर नहीं भए जेतौ तऽ ताको। कन्या। माँ जी। यहाँ बोली भाषा सीख लिया छिपाटिए तोरे ले। झूठे से कथी ले लड़ाई लगेते घर में? हमें सस पुतोह 12 बरस से छियै, कहियो लड़ाइए झगड़ा नहीं भेलै। आइ लड़ाई झूठे से लगबै अच्छा छै। दादी के। अरे ननू। पूछी के रात में वीडियो कॉल ककरा करे रहो, पूछ। की कन्या? माँ जी, बकरे से रे। ए बता, हमे रात से अतै छियै। अरे। हे हे सासू माँ। हाँ। हम्मा जी। सासू माँ। बोला। हाँ, जय जोगी के यहाँ कहै छियै भिक्षा हमें छीन लियै। हाँ। माँ जी, बात सही छै, भिक्षा हमें छीन लियै।